अभी बाजी तऽ तोरा छोड़ि दै छियौ लेकिन अगिला बाजी अकेला नहि जब पाबू ना तऽ तोड़ तोड़ के खाबो ओहि बाजी तऽ घामी तो बचा लेलको ना अगिला बाजी तो कोन घामी बचतौ रोड के वजह से टेम्पू वाला गाड़ी वाला गाड़ी नहीं अबै है नेता सब अभी वोट लिए लागी तऽ कहैत रहै है कि दाइ दीदी सब गोर लगै छी गोर लगै छी वोट दू एहिमे दू ओहिमे दू हम रोड बना दै छी हम पुल बना दै छी आइ हम रोडके चक्करमे एहन जान लऽ कऽ डिलीवरी लऽ कऽ पैदल चलऽ पड़ै है आ एतै आब वोट बेरमे तब बतेबै देखा देबै आब की नहि की करबै बहु पोता सबके आब कहबै रोड बना पहिले तऽ वोट लिहे वोट बेरमे बहुत सपना देखबैत रहै छै अभी हमरा चलल नहि होइ है सबटा धोचा धोची हमर आम के तर तर के खा लेलक मंगचरौनी सब देखतियै तऽ बकसतियै न सबके हम मुँह मुड़ मुँह मुड़ के खैतियै चिबा चिबा के केओ नहि नजर पड़ै छै केओ नहि नजर पड़ै छै ई कोन धोची जाइया कोन धोची जाइया जाय दे हमरा जाय दे हमरा हिनका आबू वोट लाबे आब की नहि करै कनिया हे कनिया हे कतऽ गेल छला हा बहुत दिन के बाद देखलियो हा की कहै छी माय बहिन के शादी छलैया ने बहिन के शादी हाँ, तऽ- आये तऽ 6 महीना पहिला हा तऽ हाँ माय तऽ माय कहलकै आ बोलू नहि बोलू जो बोलू हम जान बोलू कथी करे जेबे बोलू बौआ भऽ गेलौ पेटमे तऽ कनिका दिन रहि जो आ जबरदस्ती हमर घरवला कहलकै या या हमरा भनसा बनाबैमे दिक्कत होइए गैस सिलेंडर खतम भऽ गेल हबे कतैया कतैया ई धोची के एते बड़का पेट ने धिया पुता मंगचरौनी के कनिया कई महीना के छो ई अभी 4 महीना भेलैया जबरदस्ती बोला लेलकै घरवला भनसा करला दिक्कत होइ छलै ने चारि दुआरे। महीना के धिया पुता धोची के के धोची 4 महीना के तोरा धिया पुता हो अभी ताजा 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 खून खैने तऽ हमरा नीक लगतै खूब दरेर दरेर के खबो ई की भनभनाइ छियै अहाँ कुछो नहीं कनिया कुछो अहाँ नहीं तऽ ओहिमे घुम घुम के भनभनाइ छियै तऽ आया की कनिया छियै? तऽ नहीं हरे ने धिया पुता भेलो तही से रहै ने तऽ 3 महीना बियाहो केला भऽ गेलै आ चौथा महीना पर अयबो गेलै तऽ 4 महीना चढ़ि गेल आय कनिया तऽ जाइते जाइते हम अपना कनि पोता के आशीर्वाद दऽ दै छी आशीर्वाद ये माय रास्ता पेड़ा में आशीर्वाद बढ़िया होइ है बहुते बढ़िया होई कनिया बहुते बढ़िया होई लाबा कनि आशीर्वाद दऽ दै छी लाबा लाबा जोम ओम कोम जोम ये माय ये ई की करै छी ये बाप रे बाप ये माय ये जोम ई दैया के ई कथी करऽ लगलै रास्ता पेड़ा में उलास करे देख के के दैया के कोम जोम ये माय गे के बाउ के कोन माया कोन बाउ तो ये माय गे कोन माँ बाउ तो नहीं छोड़बै ये रास्ता पेड़ा में देख के कथी करऽ लगलै के दैया गे ये छोड़ दे ना माय छोड़ दे ना बाप रे बाप ई रास्ता पेड़ा में हमरा कहीं कह देलकै बाप बाप एहि पेट में दर्द उखाड़ देलकै गे माय गे माय गे दीदी सगा दीदी सहारा बाप रे बाप गे चल न जाइए गे दया गे ओ बाप बाप गे my गे अरे बाप रे गाड़ देला गायब न दिले बाबू भाई एकर दर्द आराम के लिए बाबा पूछ ना पूछ ना है एकर दर्द कुछ देर के लेल हर लाखी वाली दर्द आराम भेल हाय सेवक हाँ बाबा। हाय कुछ देर के लेल एकर दर्द आराम भऽ जेता हाँ। लेकिन एकरा वएह कुबड़ी बुढ़िया जे पेशने हाँ। हाँ वएह एकरा सही कऽ सके मंगाबा। रुका एकरा हम मंगाबै छी जल्दी मंगाओ सरकार मंगाओ जय माँ काली कमकिए बाली तेरा बचन न जाए कभी खाली। माँ कुबड़ी बुढ़िया को ला के दे दे तू इसका भर दे झोली। कुबड़ी बुढ़िया ली कपालनी भद्र काली जो न किया लगे होके गया फकीर। माँ काली कमकिए बाली। हाय कुबड़ी बुढ़िया हाय तू एक बालिका के दुख तार कष्ट हरा तू नहीं हरबे तो तोरा हम नहीं सदाबो बढ़िया जका एकर जल्दी से पीड़ा दूर कर। छोड़ दे हमरा छोड़ दे हमरा धोचा धोची छोड़ हमरा छोड़ हमरा के हमरा एना करै छै के एना करै छै हमरा छोड़ हमरा जल्दी आओ जल्दी आओ नहीं तो तोरा ई नहीं सदाबो हम। जल्दी आओ। छोड़ दे हमरा हाय कुबड़ी हाय कुबड़ी। कुबरी ई के है तू यहाँ ई बुढ़िया छौ ये बुढ़िया यहाँ कुबरी बुढ़िया छौ जय बालिका के अंदर तक पेश देने हो हाय बुढ़िया कुबरी अंदर तक पेश देने है तो बाहर के ना एते से करे हाय निकलते बाहर बाबू अकरे बोते निकलतो एकर हम मुट्ठी में खींचने छियो बाप पता त तू हमरा घीच के लैला तोरा ओ त कुबरी बुढ़िया के कुछ ने खरते कुछ ना हाय नकली तू जाय मुट्ठी बंद छो केने तै तोरा ई हाल अगर मुट्ठी खोल देलियो त सोच ले तोरा की दुर्गति हताऊ तोरा ओ त बाप के अल्लाह ने हां तकरी तू तोरा नचा दियो नचा दियो तोरा हम ये कथी भई अगना में बाबा बाबू हमरा समझ में नहीं आवे अगना में ड्रामा भ रहल है कि कथी भ रहल है हाय सेवक हाय कोन ड्रामा ने भरल छै हाय भला तू ने बुझै छ हाय जल्दी तू सही करबी कि नाच दियो तोरा हम नचनी त तोरा हम लगाबो जल्दी तू सही कर बाप पता नहीं तन बीच ने हमरा टांग नथी करै छै टांग पकड़ के हमरा घीचै छै हम हका हकी के डाइन बना चाहै छी त टांग पकड़ के घीचै छै तोरा त कुछ नहीं खाता कुछ नहीं डाइन बनबे त अपन से बेटा के मार के बनबे कि दोसर के से बेटा के मारबे ठीक पहिने ठीक कर धोती के बच्चा के खाओ तो तोरा खबो तो बाप के खबो तकबी तू नच दियो तोरा हम जल्दी बाज नहीं करबो खोलियो अपन मुट्ठी खोल दे मुट्ठी ऐठमा नचबा लगबा तोरा हम गिरनी जका जल्दी सही कह दही कह दै छी ठीक कह दै छी ठीक हटबो तो ठीक नहीं कहता है जल्दी सही कर नहीं तो मुट्ठी खोल दो तो जेल के भाषण बाजबी तू कौन जम काल कलकत्ता वाली हमार बच्चा न जाए खाली धोची अई बाजी तो तोरा छोड़ दे छियो लेकिन अगला बाजी अकेला ने जब पाबू ना त दर दर के खबो अई बाजी त धामी तोर बच्चा लेलकू ना अगला बाजी तोर कौन धामी बचातो बाप रे बाप रे पाका निकाल निकाल अतः से जल्दी तू निकाल जो आराम भेल नहीं तो तोरा नहीं से देबो हम बढ़िया जगह है बालक उठा तो कनिया के आ पूछ केना है उठा मेरे बोला रे पूछ अगर मन केना है छौ मन अगर आराम हो कि नहीं ठीक हो कि नहीं पूछ आराम भेल मन त ठीक भेल लेकिन हमरा तर किटी किटी के गेल डरा के लो भाई कुछ नहीं तो बाबा है ना जनता डाला जनता है बालिके हाय तू है बाबा के शरण में तू आबो हमरा थान पर हाय तोरा हम ताबीज भेट के दबा तू अपन बाजू में बांध दी लाल धागा से हाय तोरा कोनो कुबड़ी बुढ़िया एहन नहीं छै जे तोरा देह में रुइया हम साझे में आबै छी भगत जी साझे बाबू जई है साझे में आबै छी आबै से पहिले लेकिन घर में देवी देवता के धूप अगरबत्ती देखा दियो आ हमरा थान में तू अगरबत्ती ओते गंगा जल छीट के आबै छी हम गंगा ठीक है बाबा ला तो हम चलै छी बाबा हां खुश रह खुश रह खुश। नमस्कार दर्शक बंधु, हम शंभू सोनाली अपने सब गोटे के प्रणाम करै छी और हमर वीडियो अहाँ सबके केहन लागल होय से कमेंट के माध्यम से जरूर बताब। अगर अहाँ सब एहि चैनल पर नया छियै तो एहि चैनल के सब्सक्राइब कर लेब और लाइक शेयर कमेंट करब और वीडियो हमरा सबके केहन लागल से कमेंट के माध्यम से बतेनाइ नहीं भूलब, कमेंट जरूर करब और लाइक शेयर कमेंट करब। जय मिथिला।